बच्चा चोर गे गोर की गे गे तनिका दे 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 ना भूख लागल हे। कोनो न दीही गे गोर की सब दया माया कर गे दे दे किछु दे भूख लागल हे ये चाची ये ये दिए नहीं किछो खाय ला भूख लागल है बड़ी जोर से बहुते दूर से आयल हिए दे ने गे गोरा की दे ना तू गे ये माया डर एक नहीं लगा हो हाँ कोनो न दी आगे टोल में देखी गे चाची दे ना गे एक रत्ती बच्चो नहि रहै छै नीचामे बगैर कोराके आ कहै जे छियै तऽ बात लोक बच्चाके नहि धरै छै ऊपरसँ काज। बाप रे, मस्त सब्जी बनल छै। एनाहिते जे रोज जो नहि कनी के बदला अते खेबै, बुझलियै? बढ़िया लगल। हँ हँ, अहिना एक थरियाके बदला दू थरिया खाउ। धरू बच्चाके। आब देख, हम बच्चा धरियै? ये कनी घूमे फिरे जा रहल छी, आब खेलियै हन कनी पचेबै कि हम बच्चाके मतलब हम मौगी छियै? आँय? अयो एक बात कहू, अहाँ मौगी नहि छी, मानी मर्दबे छियै, तऽ बाल बच्चा से एते अहाँ किया कतराइ छी? एहि बच्चाके कोरामे लऽ कऽ हम दिन से लऽ हमरा कऽ कहियो राति तक आदते काज नहि करै पड़लै छी। हन बच्चा उच्चा रखैके। लेडीज के काम होइए, जेना अहाँ करू ने, बच्चाके छोड़ि दियौ, बाहर सुहारि लिअ, कोन दिक्कत है? बाबू कहाँ गेलै? अच्छा, यानी बाबू एते बच्चा रखै ने, अहाँ कोन पहाड़ अब ढाई? बूढ़ सूढ़ उ राखि सकै, लेकिन हमरा एहि सबके चक्कर में नहीं डाल। ए, कथी के हल्ला हो? देख भाई, आबि गेल। लाबो, हमरो भूख बड़ जोर लागल, हमरो खियाओ, लाबो खाय ले निकालो। ओ खाना तऽ मस्त बनल है, दऽ दियौ बाबू के, खाय लए दऽ दियौ, बुझलियै? अच्छा, हमरा खाला मस्त। तू जाइ छी कहाँ? घूमे जाइ छी। की? आ काम? ताहू टोका एगो तऽ टोकबे केलकै हन। कहावत में है, ये काम के ने काज के 250 अनाज के हैं। दिन भरि तऽ हम एहि बच्चाके कोरा के लऽ के, एक तऽ एहि छौड़ाके आदत छै खराब जे ई हमरा लग से दोसर लग नहि जाइत रहै छै। दोसर नंबर जे 100 बेर कहै छियै जे ओकरा ती बच्चाके धरियौ, जते जब तक घर में रहै छै तब तक हम ओहल टहल करबै, तऽ ई हमरा से लड़ै लए बैठे छै। हँ ई बाल बच्चाके कोरिया रखै वाला कहत नहि छै। कहत कोरिया बना देला। ई चौक पर जते फुटानी झाड़े ला तो कथी काम करबै? करे ला काम नहीं मिले है? हँ हैं? काम रखल है। काम रखल है। हम सब कहियो कॉल छै अथी वाला बेला में कॉल छै काम। हँ तऽ तोरा आर के लग है कि गाँव घर में काम कऽ सकै? तऽ काम लेकिन नहि नहि हम नहि, तऽ जब अहाँ लग काम नहि छै तऽ अहाँ करबै की से कहू? जब नहि कमाइ के मोन रहै तऽ बियाह किया करियै? आ बियाह करलियै तऽ बाल बच्चा किया देख जनमेलियै? छको। बापे भरोसे बियाह से पहिले हम जनमेलियै, दिल्ली में काम करै छली कि नहि? आँय? आँय? जहिया तऽ जाउ अखन ने दिल्ली। जते कमा तू देलही ने, ओते तू खाइए गेलही, चिकन चिकन खाइ, मुर्गा काम खाय, काज में अंडा दिल्ली खाय। बम्बई पंजाब आर में हैं? काम मिलते तऽ आ तू करबै, लेकिन धियो गाँव- पुतो के नहि रखै छी। ताहू कहक ना, एगो तऽ की? कहबे केलकै हन। की? हम बच्चा रखिए, हाँ, के बच्चा। रखते? हम रखिए हरदम। हाँ, तू हमरा तऽ रखबह। डेन दुखा गेलै रखे हम हरदम। सोचा तू कनी घुमाइयो फिराइयो संगे चल। आ तू की बाबूओ के करबी दी जे ताश खेले ला? अहाँ कथी हैं? करबै? अहाँ बाप नहि छियै? बात नहि बाप के बुझै नाम पर पाप छियै अहाँ। आब भी नहि जेबै घुमै लए तऽ बाप छी। छौड़ा सब की कहतै कि हाँ हाँ, कखन छौड़ा सबके पड़ल यऽ अहाँके, लेकिन बाल बच्चा बिलट जाय से नहि से चाहते, लेकिन छौड़ा सब समझा लहक हम जाइत की बेर में जे समझेबै? टोकि दे। तोरा नीक कहै हो? नीक हैं? कहे तऽ तोरा तऽ बड़ नीक लगे है। ये, तू तो बात नीक। कहे तोरा नीक लगे है। नीक नहीं लगता है? ई बता, तू तू चौक पर करे की जेबही अखन? की तऽ करबही? घरे पर हम कथी करबै? हैं? हैं? तीन थरिया खा लेली हन आ चौक पर जेबही तू फुटानी कर ले। ए, तऽ खेते नहि लोग। सब खा हिनकर जाओ। कमजोरी छनि बाबू, हिनकर सिखेल पढ़ेल के ई नतीजा आइ छियनि। आँय? चढ़ाब हक, शुरूमे जे चढ़ल कहै- है। आँय? आँय? हम शुरूमे बुझि जे गेलियै। कहै छलियनि तऽ कमैतै ने, कमैबे हाँ। ने करतै, कमैबे ने करतै। आइ हम दुख काटै छी, कहि देलियौ हन मर्दाबा, देखा। अगर चाल चलाबा तोहर नहि सुधरतौ तऽ एक दिन एहन दिन अयतौ जे बच्चो के छोड़ि देबा, तोरो छोड़ि हाँ देबा, तऽ तहु चलि सुन ले, अगर हम निकलियो ने बाहर हाँ, तऽ तरस जेबा कि एबो नहि, 10 साल उधरे तू। बिता दी। हाँ, चली। 6 महीना तू रख देखा। हाँ। ए, 6 महीना तू रख देखा तब बुझो मर्दाबा। से देखिए लिअ। अच्छा, देखिए एगो लिअ। बात कहू अहाँ, जब तक कमेबै नहि ई परिवार केना चलत? आइ बाबू छथिन तऽ बाबू खेती बाड़ी करै छथिन, चाहे 2 टाका कतहुसँ कमा कऽ आनै छथिन तऽ घरमे टांग ये पसारि हम कऽ नहीं खाइ नहीं छियै। भरि जिंदगी हम ही बोझा उठैये सबके। और जते तू आर बात करै छै ने, ओते गाँवो में लोग कहे कि आब बाल बच्चा भेलो, बहु भेलो, आब हाँ। कभी भी तऽ कहिया सब तऽ उ कहिया। तऽ हम दिमाग में रखबे करै छै, लेकिन तू सब टोकि के ना और मूड खराब। रखला से नहि होइ छै, केला से होइ छै। जब तक अहाँ नहि कमेबै खटेबै, आ, चुप, चुप, काल्हि के दिन हमर बेटा पढ़तै लिखतै, नमहर हेतै, ऐसन फैसन एकरा हेतै, ऐसन। जेना अहाँ फुटानी करै छियै तेना इहो ने बौआ कहतै जे हम फुटानी करबै। कनी देर लए रखै छी। ए, कनी देर ला? हाँ? की कनी देर ला रखिए अखन भरि दिन? देखै छियै। आब कनी हम ठीके ने कहै फिर- हाँ बना दे लड़कोरी, हमरा बना दे। तऽ किया लोक हम जे लड़कोरी मौगा हम मौगा ही कहै रहियै? छै, कलुआ मौगा यौ, भऽ बाल गेलै। बाल बच्चा के रखला से मौका होइ छै से कहू? धिया पुता अहाँ जनमेलियै तऽ अहाँ नहि खेलेबै, अहाँ नहि। नहि रखबै? आँय? दोसर के बाज नहि ने भरसबे। छियै यौ। जब घर पर रहबै तऽ रखबै, कोई दिक्कत नहीं, लेकिन जब जा बुझै छियै घूमे फिरे जाइ है तऽ रखनाइ कहि जरूरी। देली हन, हम ओहि बोहा पोता के जे छै निपुत्रा जनमल सब जे छै, दोसरा- दोसरा के हम गाड़ी बाढ़नी से छाँटि देबै जे छौड़ा मर्दाबा तोरा बिगाड़ै बर्बाद छौ। होता सबसे। आँय? देखियौ लगवा सुन ले कथी देबै? जल्दी। कोन बोहा पोता एतै तोरा? ना, ना, ठीक कहै। तकर नाम कहै नहीं, ठीक कहै। दोसरा के गाड़ी देता ठीक ठीक लगा है। जब ई ताश खेले ला, जुआ खेले ला, नहीं कह दे। अपना जुबान पर लगाम दी अपना मुंह फोड़ फाड़ कमा दी कमा जल्दी के रे बहू के फेंक हाथ फोड़ फाड़ के करै छै। रे सारा दुआ तोरा बिगाड़ै छौ रे आ गाड़ी दे देख छ देख छ समझा ला समझा ला एकरा आधा- कथी समझैते आ सुन। नहीं किछु कहै छियौ से मन बढ़ल जाइ छौ तोरा मन हम बढ़ल नहि कुछ जाइ कहै छौ। छियौ तब तोरा मन आ? बढ़ै। कथी जल्दी करै रे। तू मारबे हमरा तू हमरा मारबे नहि मरलियौ हन ना। झगड़ा नहि कर। ठीक से रहली तब तोरा हम बता तोरे देब। चाइल ह। आज तोरा चल हम ने बता देब। तू काल्हि गाड़ी पकड़ है ना? जो बाहर जे हम तू बता बहुत देब। दिन गाड़ी 6 पकड़, महीना काम काम कतौ कर आया रखल 9 महीना बैठ के घर बैठल ना, छै सारा दुआ तहिने। जा कल ला ला बाल बच्चा के। चल, बड़ चल जाइ छियौ। बाल काल्हि बच्चा तऽ करत रह। तहिने। जो, काल्हि जाइ जो छियौ, जतऽ परसू जाइ जाइ छियौ, छियौ। जो तऽ मरतै। कुटानिये के सब दिन। खाय ला नहि देबौ घरमे। आर खाय कहि दै ला छियौ नहि ककरो देबौ। गाड़ी नहि दियै। गारि नहि तू देबौ। नहि देबा खाय लगे गारि नहि तू देबौ। मरत छी रे बड़ कमाइ पोता सब खाली नजर पड़ि गेलौ तऽ नहि कमाइ छै तऽ खा घरमे पैसा खेबो नहि लेबै। करू हां ठीक कह भाइ, तोरा खेबो नहि तोरा करू। ठीक तू कह खा नहीं लिहे। देत काज खाय ला नहीं खा तऽ बाहर लिहे जो। तू आब। बाहर देखा निकल। तो और मौगा जका भऽ गेल अखन बुझल मौगा निकल बाहर। जे कहै हँ पुतोह से बहुत से मौगा करऽ नहि, तऽ नहि। भऽ गेलौ। बहुत तोरा सारा देख लेलियो बहुत दुआ। फोटा निकल तू करैत रह हाँ। ड्रामा कर हाँ जो। फेर आ बड ड्रामा। जे सोचै छ कि चलि जेतै कलवा हाँ। कमेतै कमाइत रहे हरियरी का गिनिया नहीं बड़का कमेबे हाँ बड़का वाला नहीं लेबे ने तो तोरा लाए घर में जगह नहीं छै ने खाय ला ने सुतै समझा ला। लक, नहीं तो तो समझा काल्हि तू तो समझा। पठा देबै एकरा नहीं रह ए, झलक रे पठा देबी। हमरा तोरा हम नहीं पठा के बाहर रहलियो तो फिर हम एक बापक बेटी नहीं। देखिए लिए जो। तू काल्हि जो बाहर जो है घूम के निकल। ईर चीर पर छियै ना कि जेबै बाहर ना हमहूँ छियै नहीं जेबै देख लियै अच्छा देख ठीक ले, छै तू ही रहिए काल्हि देख ले तू तू ही रहिए कि हमे चल कनी हमरा खाय ला लाव एकरा काल्हि हम एकरा हम बाहर भेजै छियै नहि केना जाथिन जायब दलान पर लऽ के आबै छी चल जाथिन ने दलाने पर लऽ के आबै दलाने पर जाइ छी चल सब दिन एकरा सबके एतबे तांडव रहै छै अपना घर काकी से ये। फुर्सत नहि यऽ हँ बौआ की ठीक छी हँ ठीक छी हँ कतऽ जाइ छियै हँ? यौ कतऽ जेबै ई कलुआ नहि अछि बुझलियै हँ, कलुआ कतौ- भैया। हँ कतौ बियाह नहि होइत रहै आ तखन एकरा हम बियाह करेलहुँ दुहारिके माटि बौआ खा गेल रहै बुझलियै आ अखन नहि कमाइ छै नहि खटाइ छै एगो बच्चो भऽ गेल छै आब कहू जे ओ लड़की कतऽ जेतै से पहिले कहू आइ तऽ हमरा आँय? पूरा गाँवमे तऽ शोर केने है अहाँके बारेमे कि केहन लड़की से हमरा शादी करवा देलक आँय आ कहै अहाँ कहै छियै ओहे खराब है आब केकरा मानिए कि अहाँ खराब छियै कि ओ खराब है देखियौ आब उल्टे बात कहै छै पूरा आइ गाँव में तक- शोर करे हमरो कहलक है कलवा भैया कि ओ काकी नहीं कि केहन हमरा लड़की से डेली झगड़ा करे है देखियौ बौआ केहन लड़की से अहाँ करवा सुनू देलियै ना शादी आँय? आइ तक कोई कहलकै हन जे ओकर कनिया बदमाश छै कि झगड़ा लड़ाई ककरो ससुर के कोनो चीज के दिक्कत देलकै हन तऽ से हमो पहिले कहू हाँ, ना ओ तऽ हमरो मालूम है कि अहाँ ठीक से मगर कलुआ भैया पूरा गाँव में जे शोर केने अहाँके बारे में आँय? सुनू एगो चीज जे आदमी अपने चोर रहै छै ना अपना अंदर में ओकर कमजोर रहै छै ना तऽ ओ दोसर के कमजोर बनाबै छै दोसर के बहाना बना के पर बखान करै डेली छै, झगड़ा करे बुझलियै? डेली झगड़ा करे आँय? देखे छियै कि घर में झगड़ा होइते रहे पता नहीं कथी ला झगड़ा होइए एगो चीज कहू आइ अहाँ कमेबै खटेबै नहि तऽ अहाँके कनिया नहि झगड़ा करत अहाँ से ओकरा सब चीज मेंटेनेंस कऽ कऽ नहि कनिया के आनि कऽ घरों के देबै आदमी मम्मियो पापा झगड़ा करते नहीं कमेबे तऽ आँय तऽ ओहे ने तऽ अहाँ सब समझेबै बुझेबै ने यौ जे भैया आब एते दिन तू नहि कमेलहक नहि खटेलहक लेकिन आब जे कमेबहक खटेबहक नहि तऽ बनतौ से पहिले कहू ओ तऽ समझेबे करू मगर अहाँके जे पूरा गाँव में जे शोर केने से कहियो ने पूरा जहाँ जेबै अहाँके बदनामी करत तऽ हमरा बदनामी करत तऽ हम सीधा कऽ देबै हम ओकरे घरे जाइ छियै हाँ तऽ बुझलियै? जाउ देखियौ अभियो कलुए झगड़ा घरे जा हाँ, रहल छियै अभियो रोज से जाइ छलहुँ तऽ हल्ला होइ छलै पता नहि मारा पीटी होइ कि कथी कर जाके देखियौ तऽ मारा पीटी करतै ने तऽ बड़ी टा के दुनिया छै से पता है एना जेल मे- ढुकबैत ने देरी एना में लागतै काकी अहाँ बुझलियै अहाँ फँसि जेबै अगर मारा पीटी जे करतै अगर कोइ मरि गेल तऽ अहाँके फँसा ना अरे हमरा फसायत खुद ओकरा हम फंसा देबै से ओकरा पता नहि तऽ छै ओहन आदमी के बुझलियै? केना शादी करबेलियै ओहन आदमी के नहि शादी करबेतै यौ जानै बौआ, छलियै हँ? आब अहाँ के दिल में की या से हम जनै छियै से पहिले कहू ने ओ नहि ने जनै छियै देखै आँय? छियै एक महीना जाइ है दिल्ली आ दिल्ली रह के एक एके महीना में एको दुइयो महीना नहि रहै है तऽ ओहन आदमी के केना शादी करबेलियै फँसि जेबै अहाँ कमाइ नाम है एकरा माथ दुखाइ छै माथा दर्द दै हाँ, तऽ छै ठीक है काकी, हम हाँ? कनि काम है, से जाउ। पहिले जाउ, कहू। घर में देखियौ हम तऽ हल्ला होइए। ओकरे लग में जा रहल छियै ओही हल्ला के हाँ, फैसला तऽ ठीक है, करबै। जाउ। बुझलियै? देखियौ कलुआ के हल्ला होइए, दिमाग ठीक आइ है। ठंडा कऽ देबै सुनू ने कहलहुँ कि मुसरा गाँवमे जाय वाला रास्ता केम्हर से छी मुसरा गाँव में हाँ की बात कथी ला जेबा गाँव में गाँवमे हैं रे हम मांगे वाली छियै मंगै छी सबसे खाइ छी बौआइ आइ छी काल्हि बच्चो चोरी के सोच के वएह ने की की भेल मतलब मुसरा गाँव में ककरो से मिलबाक है हम केकरा से मिलबै हाँ। रे हम मांग के खाय वाला लोग छी भीख मांगै छी भीख मांगे छत हाँ। तो और गांव अब सब अहाँके दोसर गांव में मन जा है ना तऽ अहूँ किछो दऽ दिअ ए, किनको किनको मन होइ छै दऽ दै छथिन तऽ बीच गाँवमे जेबै तकरा बादे ने किछो हमरा भेटतै की कहाँ घर है हाय हमर सबके घर नहि होइ छै डेरा होइ छै आइ वहाँ काल्हि वहाँ तऽ डेरे जे होते तऽ कतौ होता ना जगह पर कतऽ डेरा है बता बता हैं उम्हर छी डेरा बताबेके यऽ तऽ बताउ ओम्हर तोम्हर नहीं पहले हमरा से क्लियर कट बात करू डेरा कतऽ है आ आधार कार्ड आर है आधार कार्ड भीख मांगे छी तऽ आधार कार्ड आ पेन कार्ड ए, की तऽ भीख करब? मंगा आरके आधार कार्ड नहि होइए सबके आधार कार्ड ई ई जे भारत है एहिमे सबके बनल है बुझलियै आधार कार्ड दिखाओ तो दिखाओ ने है आधार कार्ड नहि है हमरा लग हम लेके नहि आयल छियै नहि लऽ के आयल छियै ना ना तऽ आइ काल्हि बच्चो चोरी के नाम सुनि रहल छियै अहाँ बुझलियै एनाहिते तऽ कहाँ अहाँके हम बच्चा चोरनी नजर अबै छी हम भीख हम कहली मांगे हन वाली कहलियनि कि अहाँ बच्चा चोरी छियै तऽ करै छियै हाँ लेकिन एनाहिते वेशभूषा कहाँ तुम सुनै छियै बुझलियै कि नहि आँय आ ओ चोरा ले तऽ आधार कार्ड देखाओ तब जाय जायब आ नहि तऽ जाओ एहि गाँवमे नहि हमरा जाय देब। सबके सबके बुझलियै कि नहि? कहै छी वेशभूषा एहने रहै छै हमरा माय के दाय के फुआ के आ कहै छी जे हाँ सबके तऽ रहै है ना तऽ जाओ जन्नी रहै है तन्ही जाओ एहि मुसरा गाँवमे जायके कोइ जरूरते नहि है बुझलियै आ उएह गाँवके हम छियै बुझलियै एहि गाँवमे हम जाहू नहि जायब जाओ तनिका मांग के गाँव में खा ली थी तऽ की आधार हो कार्ड दिखाओ जैतियै? तो आधार कार्ड दिखाओ हम आधार जा कार्ड पर आब खाना भेटे लगले तो कोनो पहचान होय है ना कि हम यहाँ के छियै वहाँ के छियै रे बेरो भीख पुछलियै तऽ मांगे नहि वाली बतेलियै छी भीख मांगे वाली छी अहाँके दया लागत अहूँ दऽ देब हमरा कुछ हाँ तऽ हम मोबाइल पर देखलियै हन कि भीखे मांगैत रहे है आ बच्चा आर के देखे तऽ चोरा ले है एहिमे कथी है दिखाबे तऽ है एहिमे देखा। कुछो नहीं देख ल तऽ एहिमे तऽ खाना ताना रखल है ए, कपड़ा उपड़ा। भीख मांगे वाली छियै तऽ बड़का बच्चा चोर हाँ वाली तऽ कोई नजर बात आबै नहीं छियै अहाँ जखन आधार कार्ड दिखा देतियै ना तऽ हम जाय देती ना आधार कार्ड देखा देबो तऽ तू हमरा गाँव में घुस के भीख मांगे देबऽ की ए, जाओ अहाँ सब बकवासो हमरा केनाइ नहि जरूरी कहाँ तुम टूनो उनो कऽ दे जादू मंत्र जा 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 कऽ दे जा न तऽ की जा न तऽ की जाओ हम उधरे चलै छी चलू। बड़का गाँव वाला ओहि गाँव में हम पठा देब, हम अपना गाँव में नहि जाय एहि देब। गाँव में भीख नहीं मिलते तऽ की दोसर गाँव नहीं छी कोनो एहि गाँव में भीख नहीं मिलते तऽ दोसर गाँव में मालामाल भइए जाब हाँ तऽ हमहूँ ओहो गाँव में चिन्है छी हम फोन कऽ दै छियै छौड़ा सबके रे बाप एकर हम उपराग सुनैत सुनैत तंग भऽ गेलहुँ हमरा तऽ किछु नहि फुराइए अङ्गनोमे नहि छै कतऽ गेलै गे शनिचरी देखियौ घरेमे रहै छी हरदम नहि बस कह ना दीदी और सब ठीक छै ना आओर सब ठीक छै बुझलिही लेकिन तोहर जे बियाह करा देलियौ बियाह करा देलियौ तखन केओ नहि जनलकै आब भी भरि गाममे लोक जनै छै से पहिले कह तोरा जे दुख तकलीफ ई भऽ रहल छौ से कतेक हमरा कष्ट होइए तोरा नैहरोसँ मतलब हमरा आबि रहल यऽ भौजी हमरा एक सए बेर फोन करै छथिन जे केहन अहाँ बियाह करा देलहुँ केहन जमाए करा देलहुँ से पहिले कहू आँय देखी दीदी हम तऽ उपराग देले तोरा बचले रहियो लेकिन हम सोचै छियै जे तू तऽ करा देली केकरो कोइ बियाह करा दै छै लेकिन किस्मत सबके अपन होइ छै ताहि सोचि कऽ हम तोरा नहि गेलियो लड़ाइ झगड़ा करै लए ई मर्दाबा नहि कमाइ छै नहि खटाइ छै जब तोरा पता रहो लगमे आके रही तू तऽ जनै छली एकरा बारेमे जे ई लड़का अथीके छै तरीकाके तऽ कथी लए हमरा तू फसेली से कह एगो चीज कह ककरो लोक अंदर में हनुमान जी छै जे दिल चीर के देखा दै छै जे राम भगवान में छथिन कि नहि से पहिले कह देखी हनुमान जी तऽ नहि छथिन आँय? लेकिन आइ एहि टोला में एहि गाँव में जे छौड़ी के जे चरित्र रहतै जे छौड़ा के जे व्यवहार रहतै चरित्र रहतै तऽ हम एहिठाम छियै तऽ हम नहि जानबै जे फलाँ चोरनी छै फलाँ एहन छै फलाँ ओहन छै जानबै कि नहि जानबै से सुन कहू। ना गे केहन सुन्दर कमाइ छलै दिल्ली जाइ छलै देखै छलियै से जाबे बियाह नहि भेल रहै दुहारके माटि खेने रहै भौ हमरा बियाह करा दिअ हमरा बियाह करा दिअ आ जब हम बियाह करा देलियै तऽ आब उएह नौटंकी भऽ रहल छै से पहिले आब ककरो तोरा बियाह नहि कोइ करायब? मिललौ। से कह पहिले नहि नहि तो तोरा नहि कोइ मिललौ तऽ बुझली सबसँ बुड़बक शनिचरी छै ओकरा माथमे कऽ साटि दै छै अपन झेलैत रहतै तऽ आब तऽ तहू ने उपराग दै छै से पहिले कह किया नहि देबो जब तू बियाह तहू ने करबही उपराग दै तऽ छै तोरा सोच समझ के नहि करबै के चाही तोहर भतीजी रहियो ने गे आ दुश्मन तऽ नहि रहियो नीक ताकि कऽ तू हमरा आइ करैती रहे तऽ दुआरि पर अयती रहे तखन हम सोचते रह कि जे हमर दीदी आयल हन रंग बिरंग के खान रे पान रे ई रे ओ रे आइ हम कते कष्ट में छी आँय? सुन एगो चीज कष्ट में छी तऽ तोरा कष्ट होइ छौ आ उ चीज हमरा नहि कष्ट होइया से पहिले कहना तहूँ हमरा कहै छै तोहर माओ कहै छौ बाबुओ जी कहै छौ से पहिले उ जे फुचका भेंट भेलै तऽ ओहो कहलक हे, तोरे नाम कहैया जे कनिया बड़ बदमाश छै एना छै ओना केना नहि छै। रहब आँय? जे केना नहि रहब आइ हमर बाल बच्चा घर में मान के चल केना जीव दिवस कटतै जकर बाप नहि कमेतै हम बहुत छियै तऽ हम नून रोटी खा कऽ हम एहि घरमे रहि जेबै हम बेगर नुआ फटा के फटलो पेन के गुजर काटि लेबै लेकिन जे बच्चाके पैदा केलकै हन ओहि बच्चाके भविष्य की हेतै से कह की हेतै आइ हम भूखल छियै कि प्यासल छियै घरमे हम ने सोचबै गे तू कनी काल हमरा हा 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 कऽ देबी जे बाप रे सहीमे शनिचरी बड़ दुख कटै छै फलामा बड़ एना करै छै ओहिसँ हमर दुख मेटैत हेतै कि हम अपना दिन राति हम सोचबै सुन ना अपना दिन ला सही में तू सोचबी ई सब बुझै छै से पहिले कह लेकिन ओ मनुख नहि छै ओ जानवर छै से पहिले कह ना जानवर तऽ नहि छै जे खुट्टा में बान्हि देबही तऽ ओ सुनैत रहतै ओकरा बुझेबही समझेबही कहबही हमरो भेंट हेतै तऽ हमहूँ कहबै जे बौआ किया ने कमाइ खटाइ छियै आब एक जान से दू जान भेलहुँ एके जान नहि छी से पहिले कहू ओ बच्चा तऽ नहि छै नहि, बच्चा नहि नहि छै, नहि। जे ओकरा हम कहबै बाबू रे ई रास्ता नहि चल, एना नहि चल। आ बच्चो के केतनो हठ बच्चा रहै छै, ओकरा अगर माय बाप समझाबै छै तऽ ओकरा समझमे आबै छै। लेकिन ओ मनसा सुनैवला छौ, ओ मनसा सुनैवला छै? बाप समझाबै छै, बाप मुँह लागल बजै छै, हम समझाबै छै हमरा मारै लए दौड़ैत रहैया। आ कते दिन हम मारि खाउ घरमे से कह। तू कहै छै एकर खिलाफ आ ऊ कहलक जे अखनो हल्ला होइ छै। हम केना कहलियै नहि हम हेतै? ओतै जा केना रहल छी। नहि हेतै हल्ला? बुझलियै? अखन के हम तऽ कहै छियौ आब साँझ भिनसर महाभारत चलतै। या तऽ एहि घरमे मर्दबे रहतै या तऽ हमही रहबै। या तऽ मर्दबा सुधरतै, ठीक रहतै, परिवार चलतै। नहि सुधरतै तऽ जहिना सुनै छी ने गाँव बार गाँव जे बुढ़ियो मौगी भागि गेलै केकरो लऽ कऽ, तहिना एक दिन ओ समय आनि देबऽ जे ई मनसा मूड़ी गोड़ के मरतै आब। सुन पहिले, मनसा ने मूड़ी गोड़ के मरतै, बाप माय के कलंक हेतौ। ओहन काज नहि करिहे। दुख की करू? तकलीफ काटि के लोक अपना एक रोटी कम की खाय करब? से निचनी, बुझलियै? झोरा अपना बड़ा घर में रह, खानदान नहीं, के नहीं, बेटी छै। नहीं, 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 तू कह झोरा बड़ा लऽ के तोरा दुआरि जाइयो जे दीदी के हमरा घर में अन्न नहीं यऽ, हमरा नुआ नहीं यऽ, हमरा ई चीज खाय के मोन होइए, माय बाप लग जाओ मांगे ला हरदम। सुन, एहन दिन भगवान तोरा करथुन नहीं, बुझलिही? जे तोरा मर्दावा एहन मांगऽ पड़ौ, लेकिन जहन कोनो कष्ट हेतौ आ हमरा तू कहले है आइ तक कहबे तऽ जे सकबो से जरूर करबो, नहीं, बुझलिही? हमरा तोहर मदद नहीं चाही। तोरा दुआर पर हम कुछो ला मांगे ला नहीं जेबो। हम भूखल है दुआर पर मर जेबे, मर जेबे, तोरा ओठे नहीं जेबो मांगे ला। तो अगर चाहे छी जे तोहर भतीजी सुखी संपन्न रहो तऽ तू ओहि मर्दबा के सुधारि दे। अरे मर्दावा के सुधार दही। सुन पहिले कह, हम तऽ हम मुँहे नहि से न सुनबौ। कहबै से कह। हम नहीं पहिले। सुनबौ दीदी आब। आँय? हमरा ओहिना माथा टनकैया, लगैया जेना आब फाटि जायत हमर नस माथा के, हम पागल भऽ जायब, आब मरि जायब। हम आब नहि सुनबै कहानी। सुन, अते टेंशन नहीं ले, बुझलिही? अते टेंशन लेला से लोग के तबियत खराब हेतौ, तोरा शरीर पर पड़तौ, बुझलिही? टेंशन नहीं लायल कर। आदमी केहनो रहै छै कि नहि, तऽ ओकरा समझाबै बुझाबै छै, कनि धीमी गतिसँ समझेबही, शान्तसँ समझेबही। आ हरदम जे लड़ाइ करबै तऽ लड़ाइ केने से नहि किछु होइ छै, बुझलिही? जे दीदी ई प्रवचन नहि दे जे समझाबै समझाबै तऽ एगो धिया पुता जन्मा लेलियै। आब कते दिन समझाइए ओकरा के? कते दिन समझाइए के? जेकरा पर पड़ै छै से जानै छै जे ओकरा पर की बीतै छै। तू थोड़ी हमर दुख बुझबी। केना नहि दुख तू थोड़ी बुझबै? बुझबी हमर हमहूँ दुख? औरत छियै तऽ हमहूँ औरत छियै, औरत के दुख नहि बुझबै? केहन बात तू कहै छी से पहिले कह। केहन हैं? बात कहै आ बियाह छी? दान हेतौ तऽ हेबे करतौ, की कहै छै बाल बच्चा। हम कहि देलियौ ने मर्दावा के तू समझा दिहन, नहि तऽ जे हाल हेतौ न से तोहूँ झेलिहे। आ तहूँ कह। समझावे समझ थाकि गेलै रे। बाहर जो, बाहर जो। यौ, अच्छा ई बता, तू जे चौक चौराहा जे हरदम घुमै लए चलि जाइ छी, ताश खेलै छी, शर्म उर्म नहि हो? ई अलगे तांडव केने। की अलगे तांडव करै छी? रास्ता में आबै छलै जे चोर तोर के नाम नहि सुनै छ, ओहने एगो मौगी के देखलियै छल, बुझल? वएह दुआरे हम चौक पर सब सीधे भागलियै हन कि घर जाइ छै बच्चा के देखे। अच्छा, ओ तऽ हम बुझलहुँ, बच्चा के हम रखने, बच्चा के खेलबै छलियै। हाँ। ओहि लए तोरा टेंशन नहि हो। तू की करबै से कह। कथी कनिया करबै? जे तांडव मचेने हो कि मर्दाबा कमाइ नहि हेतै, तू किया नहि कहै छौ बुढ़वा? अकेला में पट्टी पढ़ा देलका, तू पढ़ि लेलहक। केना नहि पढ़बै? आ हम नहि देखै छियौ, आइ 6 महीना तोरा एला होलो बाहर से, आ नहि तू घर पर काम करै छी, आ हर नहि बात कतौ जाइ कामे छी। कामे हो। हैं? काम मिलतै ना तऽ करबे करबे, आ तोरो नाम होता कि कलुआ देखा कते कमाइ है। ओ, हरदम से- खोद खोद के कहै छ कत से तऽ काम है। पूरा समाजे हमरा कहै हौ, बेटाके समझाबै नहि छह, भरि दिन ताश खेले ह, भरि दिन जुआ खेले ह। कथी करू बैठल? कथी करू? काम काज नहि है तऽ कथी करू? ओ काम आ खाइ लए? खाइ लए ए, हेबे घर। कनिया ए नहि बनल हो मुर्गा, नहि बनल हो अंडा? हँ तऽ किया नहि खायब? कनिया के मना कऽ देलियै हन, बनतौ तऽ ठीक हो, नीमक रोटी खाय पड़तौ दाइ से तोरा। से देखिए लिहक, नहि बनल रहतै तऽ ओध बात कऽ देबै। ओ जानलक कि नहि? घर से निकालि देबो आब, से सोच लिही। तू की चाहे छ? की की चाहे बाहर छ जो। कि बेटा मरि जाए? नहि, आँय? बाहर जो, कमा खो। बाहर जाए वाला हम नहीं छियै। अरे? जब तक हमरा काम काज नहीं मिलता बाहर नहीं जेबै, साफ वाली दू गो बात। से 3 गो भेली, आब तू 2 प्राणी 3 प्राणी, हमरा पता आ है। हमरा लगा 4 प्राणी। औरो होते 2 गो अरे? 3 गो, बुझला कि नहीं? होते उ बात ठीक है, माँ। लेकिन कमे भी तब ना, खिएबी कहाँ से? ओ तऽ जेना अरे, तू रास्ता भरि से जिनगी कहै हमही छहक जाइ ना, छै, तोरा हमहूँ टोपी उठा समझै कऽ। छियै, समझै छियै, लेकिन काम काज में तऽ बे, तू बूढ़ सूढ़ छहक, गाँव गाँव ओ। घर में काम काज कऽ लेबहक हाँ तऽ तोरा चलतै। तऽ कहियो कहियो करै छी हम, रोज तऽ काम हमरा नहि मिले है। तऽ किया रोज नहि कमा करै? खिएबो। किया नहि करै छहक? रोज हम गाँव में रोज मिले है काम, गाँव रोज गाँव में। खोजहक, रोज करहक काम। आ तू? जलमे लहक तऽ खियाबही आ पड़तह। तू फुटानी कर। करब नहि तऽ हेत। करब नहि। शरम तरम एको होइते नहि। उएह शरम। कनिया हो जे तोरा पर हुकन नहि तऽ दोस्त भागि जेतौ दोसर। भागे दहक, भागते तऽ भागे दहक, फेर करबी। नाक कटि जेतौ। शरम नाक कर, कटतै। शरम। तऽ उएह जब बुझै छौ शरम करे वाला बात तऽ कमाबह, हम तऽ मजबूरी, खियाबहक। हम तऽ कमाबै छियै। ज्यादा रामायण पोथी हमरा नहि बताबऽ, बुझला कि ए, नहि? बेसी फुराइ नहि कर, तू काल्हि निकल बाहर। नहि जेबै। नहि केना जेबही? नहि जेबै, आ नहि। काम काज तू तोरा तोरा आइ- तऽ तू खोजहक। सुन ले, आइ से खेनाइ बंद कर दू घर में तोरा। ए, से खेनाइ देख बंद लिहक, कऽ देबो तोरा देख से। लिहक। हम घर जाइ छियौ। घर में माचिस बारि के आगि लगा देबै। अच्छा चल खेनाइ तू। बंद हो जेतै चल। हमर। केना माचिस से मारे देखिए लिहक। कमैनी नहि खटै देख नहि लिहक। आई। भऽ गेल, एम्हरसँ ऊ उपराग दैया, एम्हरसँ ऊ उपराग दैया, हमरा तऽ किछु नहि फुराइया से। कथी के उपकार के दे से बोलू तऽ? के नहि हमरा उपकार अथी उपराग दैया से पहिले कहू तऽ। एगो चीज कहत, बेटाके बियाह नहि होइत रहन तऽ तखन की कहै छै, 75 बेर हमरा दुहारिके माटि खेने रहथिन, दूरा पर जाथिन जे कहियो कनियाके हमरा ससुरके कहथिन जे बियाह करा दिले। आ जखन बियाह करा देलियन तखन कहत जे आब ई की सब भऽ रहल छै, बेटा नहि कमाइ छनि नहि खटाइ छनि, एगो बच्चो भऽ गेलै। हैं? अहाँ तऽ बड़ पुण्य के काज केलिए। ई हाँ। सब समाज बुझे जे शादी जे जोड़ी बंधन करो कोई लगा दे है, हाँ। सबसे नीक काज भेलै आ सबसे नीक काज अहाँ केलिए। वएह लेकिन ना। चीर के तऽ नहि देखे, हमर बेटा देख लियो, एते रोज कहै छै रे बाबू कमो खटो, कमा खटा के परिवार चला, लेकिन सुनते नहीं है, फुटानी केने घुरे चौक चौराहा पर। आ बताओ घर केना समझैए, कहले रे तोरा खाना पीना बंद कर देबा ऐसे तऽ हम घरे में आगि लगा देबा, ई कोई तरीका भेलै? हैं? आब कहत हिनकर बेटा छियन, हिनकर बात नहि मानै छनि तऽ ओ हमर बात मानथिन से पहिले कहत। हैं? से तऽ आइ काल्हि के बेटा थेथर होइ है, लेकिन ओकरा आइ हमहूँ सबक सिखा देबै जे देखै छियै ओ केना आइ ओकरा खाइ लए नहि देबै। आइ हम ओकरा, हम बहुत परेशान छी हम ओकरा से, रोज घरे बाहर जो बाहर जो, एह तऽ कामे नहि है, कामे नहि है, काम केना नहि रे, बाहर जेबही तो ने काम मिलतै, गाँवमे काम मिले है। एगो चीज सुनत, जकर मर्दाबा बहुत कमेनहार रहै छै ओकर मौगी बहुत लक्ष्मण रहै छै, लक्ष्मीनिया रहै छै घरमे। आ एगो चीज ओ जे नहि आनि कऽ देतै, ई कते दिन आनि कऽ देथिन ओकरा घरमे दुख तकलीफ। अखनो हिनके घरे हम गेल छलियनि, गेल छलियै, बुझलखिन? कनिया हमर कते होशगर हाँ। है, कते बुझनुक है, नमक रोटी खा के परिवार चलावे है। होशगर रहै तब ने बियाह करा देलियनि। हाँ, तब ने नाम लै छी अहाँके। हाँ, लेकिन ई पुतोह हमरा बढ़िआँ भेल। सुनत ने, बियाह तऽ करा देलियनि, कनिया तऽ निमन भेलै, हिनकर बेटा केहन धोखाबाज निकलि गेलै से पूरा गामसँ हमरा की कहै छै उपराग सुनाबैया आ कहै छै हरदम झगड़े होइ छै। आब कहत जकरा नहि कुछो घरमे आनि कऽ देतै, नहि अथी करतै, ओकर पति छियै, नहि कमेतै खटेतै, ओकरा के सुख देतै से पहिले कहू। ओ बात ओ तऽ अहाँके सही बजबे है। करतै। बजबे करतै, उचिते ने आँय? बजतै, नहि कमा तऽ? खटा तऽ बजबे ने करतै। हमहूँ बजबे थेथर भऽ गेलियै। आब कनियाके गेलियै, कनिया देखू एकरा पर कनि हम शासन दियौ, ई बाहर नहि जायब, अहीं बुते सुनत। जहाँ एक दू दिन खेनाइ बंद करबै ने, अपने सीधा लाइन धऽ लेतै ओ। देखथुन, टेढ़ जे रहै छै तऽ ओ सीधा होइमे बहुत अथी लगै छै। हिनका जाहि तरहसँ होइ छनि, हिनकर बेटा छियनि, हमहूँ सब मुँहसँ कहबै, बुझलखिन? सब आदमी ओहिपर टूट पड़ौत आ कहथुन जे बेटा पहिले तऽ दिल्ली जाइ छलनि ने कमाइ लए। हाँ, जाइ छलै, आँय, बीचमे नहि जाइ जाइ छलै छलै कमाइ, हाँ। कमाइ लए, से पहिले कहू। अरे बड़ बढ़िआँ कमेलै हन 6 महीना 7 महीना, बुझथुन। बाल बच्चा जहिया से भेलै तहिया से आओर जे छै जान लगी कि आब कोढ़िया भऽ गेलै। आ कोढ़िया भेलै कि फुफकार जे कहै तेना फुफकार हमरे पर जे छै बरसैत रहैया। तऽ की बौआ खेलाबैत रहै छै हरदम बैस कऽ से अरे पहिले ओ कहू भागि ने। जाय, हम बौआ के रखने छियै, खेलबैत रहै छियै। बुझियौ। आँय? आ ओ अपने फुटानी करै चलि जाइ चौक चौराहा। तऽ ई चौक चौराहा पर गेला से दिन गुजर बीततै से हमरा कहौथ। वएह हम आँय? कहै छी, समय चौक चौराहा गेला पर आ रहला से अथी तास फास खेलला से दिन गुजर जेतौ। नहिये आइ जेतै। 2 गो छी, काल्हि 3 गो हेबही, काल्हि 4 गो हेबही। एना दुनियामे इएह ने होइ छै जे बियाह होइ छै, लोक एक जान रहै छै, 2 जान होइ छै, तेसर जान होइ छै, तऽ ओकर तऽ काका लोक अपने ने सोचै छै से पहिले कहौथ। हँ, जे अपने ने सोचतै। अहाँ कहना हम सही है, की बुझलियै? आब हम जब तक जिंदा छी तभी तक हम भार बाल बच्चा के उठा लेबै। हमरा आ काल्हि दुनिया चलि जेबै तऽ सुनौत, हमरा की कहै छै, नैहरोसँ उपराग आबैया जे अहाँ केहन के ओकर माय बाप सब हमरा की कहै छै उपराग दैया। एम्हरसँ ओहो गेलियै हन तऽ वास्तविकमे छै जकरा हम ओहना दुख तकलीफ होइ छै घरमे तऽ ओ तऽ हमरे ने कहतै जे केहन हमरा करा देलक, तोरा केओ नहि मिललौ। हँ? से तऽ अहाँके कहबे ई तऽ से जानै पहिले छी कहत। हमहूँ जे हँ? अहाँके जरूर कहैत होत, उलहन जरूर दैत होत, ई बात हम मानै छी। लेकिन करबै की, कनि 1-2 बेर जे मिले ओ हमर लड़काके नीकसँ समझेबै, रे बाबू आज एहन दिन समय खराब है, आइ जब तक बाप माय तोहर जिंदा हो तब तक तोरा जे है से अहाँके पाले पोसे हो, लेकिन काल्हि जे अगर मरि जाओ तब की करबही? चौके चौराहा काम देतौ? वएह न, चौक आँय? चौराहा काम देतै कि अपन तासे खेले काम जिंदगी देतौ? काटि देतै? कि अपन लाइफ आँय? सुधारबै, वएह कतौ न। सेटल होबै? लाइफ नहि सुधारतै अखन तऽ कहिया जेतै बुढ़ारीमे करै लए? आँय? वएह बात से हमहूँ पहिले कहलियै कहत रे न। बाबू एहन दिन एतै, समय जुग जमाना खराब है आ मरे के जिए के कोनो ठिकाना है, कखनो लोग मरि जाए, कखनो लोग हार्ट अटैक मरि जाए। हिनका बेटाके हम बुझतियै जे एहन संस्कार छै तब की कहै छै हम नहि बियाह करैतियै, बुझलखिन? अरे लोक जे गर्दन काटि लेलियै हम सहीमे ओकर। लोक बुझे है जे आगे जा देखियौ ई सब बात नहि बजियौ, बुझलियै? गर्दन जे केला हम कटबै, हनुमानजी जोड़ी के नहि बंधन रहियै लगा तऽ की दियौ, कहै लेलियै ने? छै? अहाँके बुझू भगवान अहाँके वएह जय जय ने, रहतै। जाउ तऽ अपना बेटाके समझाबो तऽ बुझाबो। गे गोरकी गे, गे दे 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 किछो दे। है के छी? दे बहुत जोर से भूख लागल है, दे। है, एने बहुते दूर से चल के। एने आब। तऽ ये दे नहीं इतना भात दे दे रोटी दे दे। कथी भात रोटी दे? हमरा घरमे नहि बनल छै भात रोटी। ये घर वाली छै तऽ घर में भात रोटी नहीं होतो तोरा। नहीं दे बनल ना हन जीतो एखन। तोहर बेटा जीतो तोहर संगे दे अच्छा ना। एगो बात कह तू, ये हन हट्ठा कट्ठा शरीर लऽ कऽ कमा कऽ खेबो से नहि तोरा सबके होइ छै? हैं? ई थरिया बाटी लऽ लै छ, काँखमे टाँगि लै छ, अथी आंगने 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 जे भीख मांगने फिरै छौ से नीक जे लगै छै? हमर सबके कुले खानदान मांग के खलकै तऽ हम कहाँ से जबै कुर्सी पर बैठ के कंप्यूटर चलाबे। तऽ नहि दे ना। बेटा, या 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 दे आइ नहि छै जाना बच्चा हमर हरान करियो। बेटा छौ कि बेटी? बेटा छी। ए, निके छै, दे ना। एगो इएह बेटा छै। दे देख ना ने कनिए, दे ना, जाय। बाप ला कनै छै। आइयो आइयो बाबू, ए लु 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 लु, आबै छै, आबै छै, पप्पा आबै छै ने। दे ना ये गोरकी, गे दे ना। हाय, कते माथा के चट छै नहि छै तऽ दे न, दे न, कथी दिया तोरा? खाना नहि बनेलियै। चुप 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 बाबू, आइयो आइयो लु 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 लु, हमर बेटा, आइयो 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 दे ना, दे ना। आइयो।